कै किलोमीटर लिया खेल यौ? 30 किलोमीटर रोड छै यौ भाई, से देखियौ पहिले। वाह, बेजोर रोड है यौ। अखन आब छी हम अहाँके राजे ग्राम के काली मंदिर छै। देखियौ, ई काफी पुरान छै। अहाँके देखे के बुझा जायत जे एकदम पुरान मंदिर छै। हम बर्थडे वाला जगह पर छी बैसल। एते केक कटायल हेतै ने भाई? हैं, हाँ, पाछा में लागल छौ, चमकी लागल छौ। से हमरा होइया जेना हमरे बर्थडे रहै, तेहने जगह पर बैसल छी हम। आग रहे पर ले दियौ ने है, देखलियै? अपने शरीरों के हिसाब से भोजन कयल जाइ छै महाराज। बढ़िया पीस दियौन हुनका, बढ़िया पीस दियौन, दूगो पीस खेथिन ओ। ए, फेर अहाँके इएह गड़बड़ रे। हेलमेट वाला सबके देखी, पैघ व्यवस्थित आदमी सबके रे मम्मा आ चश्मा पर हेलमेट। बहुत बड़का गद्दारी छै। हाँ, गद्दारी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी राजे ग्राम, कियाकि बर्थडे छै हमर एकटा दियादमे भागिन छै ओकर। कतहु जाइ छियै तऽ कनि कपड़ा लत्ता पहिरऽ पड़ै छै, नहि तऽ लोअर आ शॉर्ट्समे जीवन चलि रहल छै। जा रहल छी अहाँके राजे ग्राम और बुलेटेसँ जायब एहि दुआरे कियाकि कहला है जे कतहु कतहु रोड बड्ड कंजस्टेड छै, तऽ गाड़ी घुसबैमे दिक्कत हैत। तऽ कथी लए लऽ जायब जहन घुसबैमे गाड़ी दिक्कत हैत? तऽ चलल जाय। बस मोटरसाइकिलेसँ विदा भऽ गेलियै। ठंडामे देखै छियै, कतहुसँ आबि रहल छथि। चलू चलू, धाँइ धाँइ बढ़ल चलू। अबै काले बेसी आदमी रहब, कियाकि बहुत आदमी आगाँ चलि गेला है। अखन कम दूए आदमी छी। इम्हर के रास्ता अहाँके एकदम सुन सपाटा छै, कतहु किछु नहि। तऽ राति बिराति अगर एहि दने गुजरै छी तऽ हम कहब जे राति बिराति एहन रास्ता सबमे नहिए आयल करू, आओर अगर अबै छी तऽ सेफ्टीके संगे आयल करू, कियाकि पूरा सन्नाटा छै, कतहु किछु नहि छै। अब अहाँके कै किलोमीटर लिअ खेल यौ? 30 किलोमीटर। पेट अहाँके, अहाँ तऽ अमेरिका जा सकै छी पैरे। ई बच्चा मे बुझलियै राजू बाबू, पाँचटा टिंकू सुपारी पैरे मुजफ्फरपुर चलि गेलै मधुबनी से, बस छूटि गेलै तऽ। आबै काल मे की केली फेर? तऽ मामे छी। ए, बच्चा के मामे छी। आ हम सब कथी लगबै? हम तऽ मामे लगबै। आ डन का सब खा लेलको, जाय लए कहै छौ। खाना खेलको, कहियो जाइ छी रे? कहीं आ कहिया कि जाओ में एक घंटा लगा जाइ छौ। खा लेलको भाई खाना? बिल फोड़ कान, बिल फोड़ दे कान में, कान बिल फोड़ दे कान में, बम बम ओकरा ओकरा ए प्रकाश के, प्रकाश के कान में बेलून फोड़ दे, कान में, कान में। देखी ने की सब भेटलो है। प्रतिष्ठा पुरान नहीं वो सबटा खा सकै छ तू। हाँ, तोरा भूख हेतो लागल, अखनी टेस्ट पकड़ते। तीन आदमी से छै। अहाँ सब खा ली तऽ चलि जेबै। अहाँके लम्बाई एखन जे अहाँके 5 फीट 8 इंची से भोरमे 5-10 कऽ देब। एहन जगह मारबै। केना छै सब पड़ल से देखी ने। बाप रे, एते दूर से आबि गेलै खाय लए, 30 किलोमीटर से। खाली कहि देलकै जे आओ खाय लए। बड जहाँ ने कहलकै बर्थडे छै कि कहलकै हूँ, पहुँचल जाय। सब पहुँचलो बर्थडे नाम पर जोसा। बौआ सबके अगला बच्चा। ई तऽ चल भाई, एकर तऽ अपन भगना छै। ई सब कोन हिसाब से एलैया? आ या बेरिंग वाला मोबाइल कसे लगा नमका सब चीज देखाइते छै। लेकिन एकटा बात बुझ राजू बाबू, जेकरा जेकरा बियाह पेटबे की लोटबे से सोचियौ। अखन आब छी हम अहाँके राजे ग्राम के काली मंदिर छै ओतऽ। रातिके समय भऽ गेलै काफी, तऽ अखन कनि विलम्ब रहै भोजन तोजनमे। हमसब पहुँचलियै तऽ केक तेक कटा गेलै। लेटसँ पहुँचलियै यऽ तऽ कहलियै किया नहि मन्दिर तऽ देखा दी कमसँ कम। ई राजे ग्राम गाँव भऽ गेल। जे सब है इम्हरका हुनका बुझल हैत। आओर इम्हर तऽ पोखरि छै आ कल छै। कल तऽ दूटा यौ। देखियौ, ई सब कहला हमरा जे सुन्दर छै गाँवमे मन्दिर, तऽ हम कहलियै देखल जाय। माँ कालीके मन्दिर हैया, देखियौ, माँ कंकाली। देखै छियै, काफी पुरान छै, देखेके बुझाइ छै। दुर्गा पूजा मे बनै नहि छथिन। मूर्ति बनलै, स्थापित अछि। देखियौ, ई काफी पुरान छै। अहाँके देखेके बुझा जायत जे एकदम पुरान मन्दिर छै। आओर मतलब अहिना एखन एलहुँ तऽ आबि गेलियै आ रातिमे खोलि कऽ अपन आबि सकै छी। मतलब कोइ पंडीजी तंडीजी हमरा बुझाइ नहि छथिन। केम्हर छथिन? मूर्ति छै केम्हर सबटा? मूर्ति छै एहिमे, ताला लागि गेल छै। ताला लागि बाहर तऽ देखा देने यौ। ताला तऽ लागि गेल हेतै आब रातिके समय, ताला कहूँ नहि लागल रहै। देखियौ, पूरा पुरान जमानावला अहाँके कंस्ट्रक्शन, एकदम पुरान जेना किला सब रहै छलै, सएह भेटत अहाँके देखै लए एहिठाम। देखियौ हैया, एहिमे अहाँके मन्दिरमे मूर्ति छथिन। मूर्ति छै ओ एतऽ परमानेंटे मूर्ति छै माँ कंकाली। देखियौ इम्हर अहाँके सामने विसर्जन ही होते ने? नहि, विसर्जन होइते नहि छै, मूर्ति बनते। जा हँ, मूर्ति तऽ एहिठाम बनबे नहि करै छै। सामने अहाँके अगर बलि प्रदान ई सब सेहो होइत हेतै तऽ ओहिके ओहिके ई छै। हँ, काली जीमे हरदम होइ छै। तऽ ई पोखरि छै सामने। जाउ, दूटा पूरी खायब ने अहाँके तऽ डालनामे गुलाब जामुन नहीं हो। ए की कहै छी? आब दऽ कनि सलाद, दऽ कनि, आब सलाद लाबऽ करो कनि। बस बस बस। अहिला अहिला तऽ 30 किलोमीटर से एला है। बम बम एक ट्रक सलाद लेलक है। जाओ ने बम्बई, फेर छठि बीत गेलै, आब कतऽ सब सलाद। भैया, दूटा दूटा। ठीक छै भैया। नहीं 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 भैया के ओ छोड़ू ने, हम बर्थडे वाला जगह पर छी बैसल। एते केक कटायल हेतै ने भाई? हैं हाँ, पाछा में लागै छौ चमकी लागल छौ से। हैप्पी बर्थडे वाला ने। आलू परोड़ पर बेसी ध्यान नहीं दियो भाई। केहन बनल छौ प्रकाश? राजू कहाँ छोड़ू? दोस्त, तोरा साइड में बैसा देलको सब। कोनो बात नहीं, खेनाइ बेसी खाइ। हाँ, मोन तऽ लगतै जायमे। 1 लाख आदमी छी अपना सब। अर्थू तऽ एते पाइ कमेलै, पिकअप मे आनलकै लादि कऽ। नहि ने लिअ भाय। आ एकटा बच्चा के रहै बोरा पर बैसे जे उड़ि नहि जाय। कते पाइ चलैया। कनिके दिअ, कनिके एक रत्ती बस। जाओ ना यो। अरे यार, जाइए ना। तोरा की हेतौ भाई? बेसी कऽ ले। हाँ, मूड़ा छोड़ि कऽ सब चीज दऽ दियौ प्रकाश के। ओकरा नांगरि दियौ भैया। ओ सोझरायल लोक नहि छै, ओझरायल छै, ओझरायले चीज खाइ छै। माछ के ताकि ताकि कऽ खाय पड़ै छै ने यौ। माछ है ने यौ। जीरो माइल में जे घुसै छै बिस्पी वाला में, ओहिसँ ऊपर आबै छै एकटा गाड़ी वाला, पूरा फैमिली बैसा कऽ। सब चीज ठीक छै, खाली माछ कनि जुआयल छै। कहलियै लागैया तोहर कपार जरि गेलो। हमरा होइया जेना हमरे बर्थडे रहै, तेहने जगह पर बैसल छी हम। मतलब बर्थडे कहै छै अंग्रेजीमे, अपना सब बर्थडे बर्थडे कहऽ लगलियै। बर्थडे देखै छियै लगलो ओहि ऊपरमे। हाँ, नहि देबै एखन। आग्रह पर ले दियौ ने। है देखलियै, आग्रह बिना घरमे नहि खाइ छै। भात नहि लेब हम। ओ ओ प्रकाश, ओकरो दियौ ने। आग्रह पर लै छै ओ दोस्त। लही लही ने, फेर बम्बई जाय। लही ने। नहीं नहीं नहीं, फेर भरतू के दियौ। बड़ी दूर से एलै। बर्बाद नहि करबै कोई गोटा। बच्चा के मामा छी। अरे, दोबारा फेर नहि आयत आब जे बात अहाँ कहै छियै तऽ लियौ ने। दू पीस दियौ अहाँ। अरे, शरीरों के हिसाब से भोजन कयल जाइ छै महाराज। बढ़िया पीस दियौ ने हुनका, बढ़िया पीस दियौ ने। दूगो पीस खेथिन ओ। ए, फेर अहाँके इएह गड़बड़ है। गड़बड़ किया नहि खेबै तऽ गड़बड़ कथी मे छै? भोजन बनल जे खाइ ए, भऽ गेलै, छोड़ि दियौ। बस बस, जाउ। रुकि जाउ, रुकि जाउ। नहीं, फेर बर्बाद नहीं करियो। इएह आग्रह मानो तऽ दुराग्रह नहीं करियो। नहीं नहीं, दूर नहीं करियो। अहाँके हम बात मानलहुँ तऽ नांगरि भेटलो है। बड़का से एकटा लऽ ले, एगो एकटा एकटा लऽ ले। काना लगते नहीं तऽ। अहीं सबके सब छै, अहीं सबके चीज है तऽ अहीं सबके आयल अहीं सब कलाकार बनेलक तऽ अहीं सब। कलाकार कारीगर। भेलै कलाकार कारीगर मे। नहीं नहीं, बड अंतर छै। कलाकार हमे मिठाई नहीं लेब, हम मीट खाइते नहीं छियै। से तऽ अहूँ ने देखबै जे की बनेलकै नहि। एक नंबर बनल छै। बात अहूँ ने देखबै। डॉन लेलकै नहीं ने, कहै छै एक नंबर बनल छै। सब चीज तऽ अहीं सबके। चलू चलू आब। जे छै कोइ ठंडा दुआरे गाड़ी चलबैके नहि चाहै छै। तीन आदमी पर लोड करू ने। ये आदमी जेबै, तीन आदमी की कर जेबै बस। ए, सबके आबै ने, उगता क्या गेलियै? रजुआ सबके लै कहाँ एलै? आने रे, उगता गेलियै। राजू सबके आबऽ दियौ पहिले हेलमेट वाला सबके। देखी पैघ व्यवस्थित आदमी सबके रे मम्मा, आ चश्मा पर हेलमेट। 1 बजे रातिमे चश्मा पहिरे छी। रोड छै यौ भाय, से देखियौ पहिले। वाह बेजोड़ रोड है यौ, पूरा प्योर गाम के आनंद है रोड सबमे। देखियौ भैया अहाँके भाय, हमर भाय सब बेवकूफी कऽ देलक, 2-3 टा भागि गेल। नहि ई उम्मीद नहि रहै, हमसब 3 आदमी एलहुँ हेँ बुलेट पर। बहुत बड़का गद्दारी। हँ गद्दारी। तऽ हैया देखियौ अहाँके, ताहिमे गुमती जामे छै, बंद है। मतलब एक गुमती में इतनी भीड़ पहिल बेर देखलियै भाय, से देखी ने पहिले। पागल तीने पहले कऽ दै। नहीं, 3 टा गाड़ी छै गुमती में, नहीं तऽ अनेर तू टाइम देख लेकिन फोन में। अनेरे गाड़ी रहे तो लागि लागल आ सब गोटा स्मार्ट लागै छै एखन ओहि वाला लाइट पर। मुँह कान नीक लगै छौ। मुँह कान एखन गाड़ी दिन ठीक कहली रे, पहिले दिन अतबी कम भीड़। हाँ गुमती पर इतनी भीड़ कहियो नहीं देखने हेबै यहाँ से। तोरी के खत्म भेलो भाई। कतऽ छी तू सब? इएह होइ छै छोड़ि कऽ भगनाइ के परिणाम, इएह होइ छै। हमरा सबके तऽ गाड़ियो टूटि गेल, एक्सीडेंटो भेल, लेकिन सबसँ आगाँ पहुँचलियौ। एकरे नाम छै बुलेट। बम महादेव जय विश्वकर्मा। सब देखियौ, ई अहाँके सब गोटाके मानऽ पड़त जे गाड़ीके राजा छै बुलेट। की भाई, एकरा कोइ नहि बीट कऽ सकै छियै। ई एखन हमसब ट्रिपल लोडिंग में एलियै, बाकी सब गोटा 1 आदमी 2 आदमी छथि, कोई टक्कर में नहीं है भाई। सबसँ आगाँ निकलि गेलियै। देख लियौ 10:30 बजे अखन ई सब शंकरे चौक पर छथि मधुबनी के, मतलब 5 किलोमीटर पास छथि हमरा सबसँ, 5-6 किलोमीटर।